अहाँ ठीके कहलहुँ भाय, हम हताश छी, बहुत बेसी हताश। अपन मातृभाषाके क्षत विक्षत करबाक षड्यंत्र रचैत लोकके देख हताश छी। आँखिक आगू स्वार्थक हाँसूसँ अंग भंग कयल जा रहल अछि हमर मातृभाषाके। हमरा घरमे कन्ना रोहटि पसारि देबाक रचि लेल गेल अछि सबटा चक्र चालि। हमर मातृभाषाक हन्ता बुलि रहल अछि गामे गाम। एहनामे अहीं कहू ने, कोना नहि होइ हताश भाय। हम एकटा लेखक छी भाय, मात्र अपन मातृभाषाक लेखक। बूझल अछि हमरा, हमरे कान्ह पर अछि अपन भाषाक रक्षा, संरक्षण आ संवर्धनक जिम्मा। से जँ हमरा अछैत हमर भाषाकेँ मारि देल जायत तऽ हम कोन मुँहे स्वयंके लेखक कहि सकब भाय? कोन मुँह देखा सकब अपन ओहि मातृभूमिके जकर माटिसँ पहिल बेर लिखने रही अपन माइयक भाषा? ओहि मायके की जवाब देबै जकर निजगुत भाषा छैक हमर मातृभाषा? अहाँ सब लग विकल्प अछि भाय। मैथिली मरियो जेती तऽ सम्भव छैक जे अहाँ नहि हैब बौक। बोकरिते रहत अहाँक कलम मोइस। मुदा हम तऽ टुग्गर भऽ जायब भाय। हेरा जायत हमर बोल बकार, लहास बनि जायत हमर कलम। हम नहि बना सकै छी अहाँ जकाँ सुविधाके अपन सिद्धान्त। सच कही तऽ हमरामे बाँचल अछि एखनो विवेक। निज स्वार्थमे अन्हरा कऽ नहि बिसरि सकल छी अपन मायके, मातृभाषाके सेहो नहि। हम एखन धरि नहि भऽ सकल छी मातृभाषा हन्ता, नहि भेल छी कुपात्र, तैँ हताश छी। हताश छी कारण आत्मा नहि गछैत अछि जे हम कहि सकी अपन मायक तोड़ल हाथके मौसी। एखन एतेक हियाव नहि भेल अछि जे मायक टूटल टाँगके कहल हैत मायक बहिन। तखन एतेक हियाव तऽ अवश्य अछि जे मायक हाथ पैर तोड़निहारके कऽ सकी सावधान, देखा सकी आँखि, बता सकी जे एखनो मैथिलीके एकटा संतान जिबै छै आ ओकरा जीता जिनगी केओ नहि कऽ सकैए मैथिलीके गवाह, नहि कऽ सकैए मैथिलीके केओ खण्ड खण्ड। हमरा अहाँमे इएह हताशाक फर्क छै भाय। अहाँ हमरा जकाँ चाहियो कऽ नहि भऽ सकब हताश, कारण अहाँ लेल सफलताक सीढ़ी अछि मैथिली, कुर्सी हथियेबाक राजनीति अछि मैथिली, मुकुट पहिरबाक स्वार्थ अछि मैथिली, अपना लेल जनमत जुटेबाक जोगार अछि मैथिली। मुदा हमरा लेल, हम तऽ कहबे केलहुँ, हमर बोल बकार अछि मैथिली, हमर माय बाप अछि मैथिली। एना बुझू जे हमरा देह महक शोणित अछि मैथिली। आ से अहीं कहू, अपन शोणितके कोना दूषित होबऽ देबै भाय? हमरा अहाँमे ठीके फर्क छै भाय, दृष्टिक फर्क। हमर आँखि जेना देखैत अछि तेना अहाँके चश्मा कहियो नहि देखा सकत। अहाँ लेल बज्जिका, अंगिका, सुरजापुरी, ठेठी सब मैथिलीक अंग अछि, मुदा हमरा लेल ई सब मैथिली अछि, मात्र मैथिली। जेना केन्द्रीय मैथिली आइयो मैथिली अछि, तहिना पश्चिमी मैथिली हो आ कि पूर्वी, दक्षिणी मैथिली हो आ कि उत्तरी, सब एक छै, मात्र मैथिली, हमर मातृभाषा, अहूँक मातृभाषा।